रे आइ काल्हि जे हाथ लागल रहौ ने, हाँ, ओहिसे बेसी रकम आइ हाथ लगतै। ओहि दिन तऽ मोटके रकम हाथ रहऽ लागल। ओहिसे भयंकर आइ हाथ लगतै। चल ने तू हमरा संगे। लेकिन एकटा बात कहियो शिवा भैया। हाँ, कथी? आइ हमरा छोड़ि दे। कैले? आइ बहुत जरूरी काम है हमरा। एहन कोन जरूरी तोरा काम भऽ गेलौ? हाँ, जरूरी है ना, हमर अपन पर्सनल बात है, बुझलो? हाँ। आइ हमरा छोड़ि दे। तू जो ने जो, हम तऽ जेबे करबै। ए दुनू कोई रहै छी तऽ दोसर बात है, दोसर दिन कऽ लेब ने। नहि, हम जेबे करबै, हमर तऽ पेशे हुए है। तऽ तू जेबा तऽ जा, लेकिन आइ हम नहि जब, हम गोर लगै छी। ठीक है, नहीं जो तू, लेकिन हम चललियो अकेले। अच्छा, होतै अकेले तऽ जा। तैयार छियो बंदा। आइ हम अपन काम कऽ कऽ तऽ हम बिहान से रहब। जाइ छी ससुराल कते दिन भैया? कते दिन भऽ गेलै यौ? 2-3 महीना तऽ भऽ गेलै। हाँ, बहुते कम है। हाँ, चलू ना भैया के कभी आई मांस ला दियो। नीचा उतर बे। पेशाब लागि गेलो। ओ दादा दादा दादा, ओ काका। उतर, चल चल, बैग रख। ए रख बैग। कोही बात तू आगामी आ ने। यो बगानी बात कली गई। यो कर लग। बैग निकाल। ओ दार दुनिया में एके को घर वाली यो कर लग जब तक कुछ कली तो। तोरा दूटा घर वाली करा दै छियौ, निकाल। कथी? ए बैग उतार। ओ दादा, ओ पेशाब लागि गेलो। बैग निकाल, धर बैग। गए के बहु की दे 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 के। पैसा निकाल। पैसा। पैसा तो एक रुपया नहीं है। ओ नील पकड़। गहना निकाल, गहना निकाल। गहना नहीं हमरा लग किछु नहीं। भेजा उड़ा देबौ। का गोर लगे जाओ। निकाल पैसा। ओ दादा, ओ दादा, गोर लगे जाओ। चल, मोबाइल तोबाइल जे हो सब निकाल जल्दी। हो, मोबाइल हमरा खानदान में नहीं हो। ओ गोर लगे जाओ दादा। रुपया हो कि ना? रुपया नहीं है। निकाल जल्दी, त दुनू के कबे उड़ा देबौ। अब हम सब अपने भिखारी छी तो तोरा के दिया। एकै बेर में दुनू के उड़ा देबौ। गए सुनता गए, ये रास्ता तोरा देखल भेल चोर चोरी के। जल्दी निकाल। कथी दिया? पैसा निकाल। ओ, हे, एक बात कहै छियो, एकरा मारि दा। ई जब मरि जती तऽ हमरा दोसर बियाह भ कर मोटा। ओकरा मारि देबै, तोरा छोड़बौ? पहिले तोरा दगबौ। हे, हमरा तक होतै, एकरा दोसर बियाह न होतै। ओकरो दागि देबै, दुनू के एके सिरहाने भेज देबै। गोर लग जाइए के। कर फुटा तोरा चिल, चल तू हमरा घरे बड़ मार मारू भैया के। के भैया के कह के कथी है? ए निकाल। ये दुनू हमरे में लगा देलकै। रे गरीब। निकाल गहना। हे हनुमान जी बाबा। निकाल, निकाल। कारण से रोजन रह निकाल। मुने मकुस्ता। हाँ, निकाल। बरना उड़ा बोलते दो ढाई एक फुल चा। फर वाला, फर वाला हमने भेज दे। नहीं। निकाल। हाँ, लजा लजा लजा। ये मंगलसूत्र मांगी है। नहीं कुछ। हे। आया आया बाबा बाबा बाबा। चल, पैसा निकाल। ओ हमर घर वाली नहीं हो, ओ झूठे पूजे के घर वाली बनल जो दादा। रे कर फुटा सब सब सा निकले तो। धर ले पर। धर। दादा दादा, कर्जा बर्जा के चली बना दे रे। ओ गोर लग छो डाकू भैया, गोर लग छो, गोर लग। चल। कर फुटा। मोबाइल निकाल। ओ, मोबाइल नहीं है। पैसा हो? पैसा नहीं है, गरीब दुखिया छी। तू निकाल पैसा। ओ ओकरा ला नहीं। ओकरा घर वाली छी तो हमके तो ए! गरीब पैसा। दे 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 फिर भाई। नहीं, गोर लग जाओ दादा दादा, गोर लग छो, गोर लग छो। कथी सब? जल्दी निकाल। नहीं है कुछ। जल्दी। हमर दे भिखारी लार कथी रहती कर फुटा तो कमाई एक रुपया के आइला ने। तोरा लाउ कथी हो? नहीं कुछ। आ, का किछु? नहीं कुछ। धर दन देखियो। नुको ना गे, नहीं कुछ, नहीं कुछ, आंख। चल, भाग भाग, जल्दी भाग भाग, जल्दी भाग। सब चोरा लेलकै, सब लूटि लेलकै। ओ भैया। रसा रसा। बौआ, वाह, कैला कनै छ? आ, कथी भेल कुटु? रसा रसा, बर्बाद भ गेलै रसा। और रास्ता में तऽ हमरा सबके सब सामान छीन चोरि लेलकै। ए दुन्नू कह के चल कनपट्टा में बिरा दे दे। आ बंदूक चलैया जे बिरा लेले। ए, हमरा तऽ कनिका पेशाब भ गेलै रसा। ए, ठीक है, तू सब टेंशन नहीं ला, बुझला कि ना? बर्बाद भ गेली। बर्बाद नहीं भेला है। मंगलसूत्र जाली कर्जा बना के आइल देने से छीन लेलक हमरा कनिया के रसार। ओए, सुन, सुना तो, सुना तो, कत छिनल कह? बस पर से उतर के आबित रहलिया, तोरा गांव के चौरी न दूगो गाछी है, वही गाछी ले चल, सुनसान रास्ता चले। अच्छा अच्छा, उ कुरकुरिया रास्ता में। हाँ हाँ हाँ। अच्छा ठीक है, तू टेंशन नहीं ले, तू सब घर में आराम कर, हम तोरा सबके पता लगबै छी, रुक के केना है। पता लगा था ए 2-400 रुपया रहला भाई बे। सब भेट जते न कोनो बात। मंगलसूत्र चली हो। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात है, तू सब आराम कर, नहीं कहना है ये बाप रे, बस तू सब बस, तू सब बस, तू सब बस। हमरा देबै मंगलसूत्र लागी सोच लगे के मौगी कोन फुटा भागा जा जा मौगी कर जा ओ जा तू करे ओकरा मार दे, कोन फुटा भागा जा तो जे भागा ये। सुन ना, उ त झूठे फूसे के कहलिए मार दही, तू त हमर प्राण छे। रे कोन फुटा जखन युद्ध लड़तू त घर वाली काका कह दे जे पहले एकरा शूट करता। नहीं हम सोचलिए केहनो तोरा जे मार देतू ना त कहीं फेनु दोसर कैसे बियाह। आया आया कोन फुटा तोर मुसोर देब मुसोर भागा के। ओ पार्टनर, पार्टनर आई क्या है? ओए देखी लका लियो हाथ लगलो। ये अरे तोरी हम केकरा, ई तो हमर पार्टनर के घर ही सबके है। अरे सार घर कता हो, केकरा खोजे छे? हम तो अपना दोस्त केहन पार्टनर? अमर हमर पार्टनर है। आ ई सब लका ये रे बा ई है ना भिरैले छला रे। अरे सार आ ये ई तो अरुआ के बंदूक गुज गुज कर। ई सार कैता बनाने है? आए रुक, ये चोर है, ये है सार। ई है कोर फुटा मर जमा जा चोरल। रे सार तू ही चोर। नहीं हम चोर नहीं छी। ई असली की नकली ही है? बाबा गे डरो करा देली। ये वो खिलौना है क्या है? खोल तो खोल। सार चोरी कर लिया अपना घर में चोर जाओ। कुटुम छोड़ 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 छोड़ो ना कुटुम। ले यही अब कुटुम हमर दोस्त है, छोड़ दियो ना, हमर दोस्त है, हमर दोस्त है, हमर दोस्त है, हाँ हमर दोस्त है। भैया और ये हमर सब सामान छीन लगा। रे रे सार, हाँ रे सार ई चोरवा तो और दोस्त हो रे सार, हमर पार्टनर है। देखो ना हमरे बेगा हमर मंगलसूत्र लावा। रे सार रे चोर चोर मसियौत भाई है सार कहेंगे हम चोर छी। अरे सार रुक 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 रे सार, रे सार, रे सार कहेंगे सार सुन ना सुन ना कथी कहै छी? सार पकड़ मार। चुप सार चोर, चुप सार चोर, चुप चुप चुप। अच्छा ले चुप ले चुप। अब अब चुप रुक ना, कथी कहै छी? सामान तो भेट गेली ना। तकर मतलब कथी रे सार? सार कहेंगे चोरी कर। रे सार, रे सार रुक रुक ना। अरे घर सार सिटी मारे छे बिलाई छे सार चोर बेईमान सार शैतान। चुप सार। अरे घर के बाप के संपत्ति हमरे सार। बाप की संपत्ति नहीं है लेकिन घर के बेइज्जती केला करै छै रे सार। रे कथी के इज्जत, कथी के इज्जत रे सार चोर बा। रे सार कोई ने भेटलो तो हमरे बहिन के तू डाका डाल गेले। हम सबके भाई मां बहन के चोर के चोर चोर के बहिन से गए चोरनिया, चोरनिया के बहिन। कुटुम हम ना जाने चली जे हमर भैया चोरवा है। सो सामान तो भेट ई सार ई देखो तो टपोर गया बंदूक। अरे सार सुना ना कुटुम, तू तो और बड़ सार दाल छा। हे सार मुंह कान गेलो ना टेर कर जा। कहली सामान तो भेट गेलो ना, गहना भेट। सार 32 के 32 निकाल देबो सार। ए तू तो एते गरमा गेला हन कि हमरा बुझाए तू फरियाई ना सार। हम नहीं फरिएबे, हम तोरा गोर लग। चोर हम नहीं डाकू। अच्छा हम चोर, बेईमान। हम डाकू छी, हम बेईमान छी, लेकिन सामान तो भेट गेलो ना सार। तोरा वो थूको ने फेकू निकल नहीं हमरा बहु। ए कुटुम रहू ना, रहू सार बेईमान हो रहा हम देखी निकल। ए सार चोरबा। ए हम चोरबा छी, रहा ना केला ओना कर। सार तोरा चप्पल का मुंह लाल कर देबो। ना आ तोरा बहन जरा चिल्लाल बा कि ना आई दे जे तोरा घर में ए कुटुम रह जाओ ना, रह जाओ ना। सार देखबे चोरबा तोरा वो रखा। कुटुम सुन गलती भ गेल, गलती हम सार तू कते के चोर है? हां हां बहिन हम नहीं चिन्हलियो। माफी मांगे, माफी मांगे। सार कते के घर बर्बाद कर होबी तू कते के? नहीं मारी आप तो सब कुछ तो भागल केला हां ओना कर। हमरा वो तू टाइप न सकी सार। दोस्त के बहिन तो हमर बहिन आनी तू बहिन। हाय बहिन गलती कर सार। आनी तू गलती। एकरा बहुते भाई होतै सार, तोरा जका भाई न होती कसाई बुकले बुझले। हम नहीं चिन्हलिए सार। नहीं चिन्हलो का तो तू जकरा मन होते तकरा तू चोरी करबो लुटबो। ओना नहीं कर। हमरा दूरा पर टपिए सार, रिश्ता टूट गेलौ। नाव केस न करब सार। देखी त नाव के कुटुम चोटो लागि गेल। लागे दे सार। अहाँके कोई ने भेटल, हमर बहिने भेट गेल। कम से कम तऽ बुझऽ पड़ै छै ने कोनो। हम कोनो चिन्हलियै? चिन्हतियै तऽ हम छिनबे करतियै। ए ए भगवान, हम तऽ आब हमर बहिनो घर छोड़ि के चलि गेल, हम की करू नहि करू?